हमरा आ सासुरमे बड़ा मानदान होइए आ जखन रुसि गेलियै तऽ बकरी दान होइए। हमरा सासुरमे बड़ा मानदान होइए। हे एक रत्ती रुसि गेलियै तऽ बकरी भेटलै। अगला बेर जेबै ने तऽ रुसि रहबै ने तऽ महीष या गाय देतै। ए बेरी बेरी नहि रुसब तऽ बेरी बेरी जे कुटुम रुसै छै ओकरा बाँस कऽ के भगाइयो दै छै लोक। ए, कहलकै जे मरबा पर जे रुसि गेलियै घड़ी ला। एहि बकरी के एकटा शैम्पू आनि देबै, 2 किलो काजू, किशमिश, खुआ के नैना के देल बकरी छी ने। कए टा के बच्चा कहलकै? 6टा। 6टा के। आ काजू किशमिश साल खिएबै में 12टा बच्चा होतै। ऐ, आ काजू किशमिश खिएबै तऽ 8 गो 9 गो के बच्चा खुशी से। हमरा तऽ बड़ मन खुश, हम सब बेर अहिना रुसि जेबै। चलू। हाय, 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 उतर उतर एम्हर आ, चल चल यहाँ अहिना चल। जाइ छै कतऽ गेलै बौआ? नहि गेलै। ई देखियौ, हाँ, तऽ बाप कथी रे डांस बाप। कऽ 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 कैला देखै छी? डांस करे तो हाँ? देखलो अहाँ के देखली हम ने। ओ बूढ़ भऽ गेल, हम नाक चल लगले चल, है, एहि दुआरे देख कऽ डांस करै हम छी। जाइ छलहुँ अहाँ हाँ? घरे पर पैसा ले। घरे पर जाइ ओना तऽ छी। पाइ अहाँ देबै ने। ओ सीधा मुँह घर से पर एगो चीज सुन, हाँ। रोज रोज घर पर जाइ छी तऽ लोक पैसा दऽ दै छै। ओ। काल्हिखिन गेले रहथिन तऽ कहलियनि जे 1 महीना में पैसा व्यवस्था कऽ के देबनि, तऽ रोज रास्ता पेरा ठोकी किनका कोन आदत छनि? से हमर पहिले लड़का कहू। के नाम काटि औरत देलखिन सबके ट्यूशन रास्ता से। पेरा सुनू, ठोकथिन। बड बदलो अच्छा, अहाँ। हाँ। ट्यूशन से नाम काटि देलखिन, हमरा बच्चा के तऽ पैसा काटि चाही। देलखिन, हम करै डांस हैं? करियै, हाँ? हमरा पैसा नहीं, पैसा नहीं देबै, हाँ? पैसा हम हैं? अभी नहीं देब, कुछ करब तऽ चमड़ी झिक लेब, खराब पैसा दऽ चमड़ी देब। झिक लेब। हैं? ये भाषण ते करै छथि 50,000 के देमे सामान लगना, 50,000 रुपया का देल लेता लगा। अहाँके हैं? हाँ, पैसा दियौ ने। केले बोतल खसल खले ढुकल छै अहाँके? खल्ला ढुकल। हैं? अहाँके शरम हेतै दियौ ने। किया शरम हैं? हैत हमरा? कथी के शरम हैत? दारू 16 पीबै सिंगार लागल? दती सब रंग के चलै छी लोक के। अहाँके पाइ रुपया नहि चच्चा दियौ ने, पाइ दियौ ने, चच्चा पाइ दियौ बूढ़ ने। भऽ गेल बौ। बुढ़ौरी जा तका कह दियौ ने, लोल में सब लिपस्टिक पाइ लगा दियौ। के घूमत सोसे दम नाच दियौ। करत, डांस हैं? करत। निर्लज्ज जी के लाज नहि होइ है? यो। एहो करे है। लब लब करे लब पाइ लब देबै करे में है। लाज होय है। नहि देब, की आ करब? पेड़ ओढ़ के चलते नहि लाज होय है। देब, नहि देब। कर्जा चलब, रखने अहाँके रहतै। देह जरा तारो पेनबै ओढ़बै हम। पेरबै ओढ़बै। बुझलियै? बुझलियै? ए, मुँह अहूँ खाय है, ए, सुनू ना। मुँह खाय छै, आँखि लगा आँखि लजाइ छै। अहाँके लाजे नहि है? हमरा कहबै? हैं? बुझलियै? लाजे नहि है? हमरा तऽ पेड़ ओढ़ के चलब आबै नहि। छै। तऽ चलब नहि। कर्जा वाला अहाँके तंग देह करे किया तऽ- खा किया उड़ैया देह? कर्जा वाला तंग करे तऽ करे, लेकिन कर्जा हम वाला अपन तंग बाइन नहि कर्जा वाला छोड़ब। के हम नहि जनै छियै, हैं? हम नहि नेने रस्सी छियै। जड़ि जाय तऽ जड़ि हम जाय, नेने लेकिन छियै। अइरहन नहि जाय। अइरहन से अहाँके अहाँके नहि आदत जाय, यऽ, अहाँके बुझलहुँ? के जाय अइरहन, हमर के खा अइरहन जायत, आँय? इएह मन आबै छै जे ओकर अइरहन हैं? चलि जाय, आँय? कनिको शरम करू। अइरहन चलि जाय, हे, कनिको शरम अहाँ करू। भऽ जाय आ भगवान के चुपचाप भोजन। पैसा हमरा घर चलि पर दऽ जायत, जाउ। ए, चुपचाप दऽ जाउ। लऽ लेब, बुझलहुँ? बटुआ मे ई काका कतऽ चल देलहा? कतऽ चलि जेबै? अरे कतऽ जेबै आब हम? आबै अवस्थामे हम कतऽ जेबै? बहुत खुश। एहिठाम आ नहि तऽ सासुर। ओ। सासुर गेलहुँ, फेर गाम एलहुँ, गाम एलहुँ किछु दिनके बाद फेर सासुर बाप गेलहुँ। रे बाप, जहिया से तोहर नैका बहू एला हन आ नैका बियाह भेला नया नया, तहिया से तोहर ससुराइरे नहि जे के तू बौआ, हे नहि। हमरा तऽ ई विश्वास नहि छलौ हँ कि सासुरमे एते मानदान हेतौ। जहाँ ने जाइ छौ सासुर, हाँ, 4टा साइड छौ। 4टा? एकटा ओम्हरसँ अबै छै पहुनी खा लिअ, हाँ। पहुनो खा लिअ ने। हाँ, साइड के तऽ छोड़ि दे, साउस जे छै ने, हाँ। एकरो जवाने छै ओकरा। गलत बात, गलत बात। नहि, मानै साउस लगता ने। हाँ। सास पर लकै नहि छै साउस जकाँ, बुझलियै ने? ओ। हँ। आ बाप रे बा, होइ छै कि कतऽ राखी है, बुझलियै? एहि बेर जे छै ने मरबा पर रूसल छलियै घड़ी लए, तऽ बड़का घड़ी देने छलै। घड़ी देलका? हाँ। बुझा। हाँ, आ एहि बेर गेलियै ने तऽ कहलियै देखै छियै रुसि कऽ। एकटा हमर बुझा सास ससुर जे अंगूठी ला देखै छै हाथ खाली है, कहलियै अंगूठी ला रुसि रहल छै, एकटा चकती देलकै आ रुसत रुसत रहि गेलियै। कते ड्रामा केलियै से बुझा अखन तक नहि देलखिन। आ कहलकै देब ना, देब ना। नहि। आ बियाह भऽ गेलै तऽ देब देब है, महादेव। ओकर टेक्निक होइ छै, हँ, खेबे नहि कर, खेबे नहि कर। नहि खेबे खेलियै, कर। ओ बहुत दिन डरामा हाँ, केलियै। नहि, हमर साउस आब जे छै एहि बेर उसलियै तऽ एकटा बकरी देलकै आ 6 6 टा के बच्चा दै छै। बकरी देलका? हाँ काका, सुना ना, ओ बकरी हमरा पोसिया दऽ देना। बड़ा हमरा शौख लगे कि एकटा बकरी पोसती की आ चरैती, आ खस्सी होइते नहि तऽ ओकरा पोसती की आ तकर बाद बेचती की होली और में दऽ ना। एम्हर रास्ता छै, चलि जेतै एहि दऽ कऽ सीधे जोता, एहि दऽ कऽ रास्ता छै। अरे पोसिया मांगै छै, दऽ ना। क्या मांगे? आधा दी पर जे दऽ ना। बजला से बजला, बुझली ना रे? हमरा से बेसी हमरा कनियाके छलै। कहलकै हम मंगबै तऽ हमरा लाज होइए, की कहतै ई छौड़ीके जहियासँ बियाह भेलै हँ ने, हँ जी चटकार भऽ गेलै, जब अबैए तऽ किछु मङ्गैए। हँ, ई बकरी जे हमर नहि छै, हमरा देलकै, लेकिन ओहि बकरी में ओकर जान बसल छै हमरा कनिया के, आ ओ जान हम अरे तोरा जान दऽ दियौ। बसल है तऽ हम ओकरा नहि। मारबै पिटबै थोड़ी, मारबै पिटबै। अपना खुट्टा पर नहि रखबै तऽ। रे। आ बियेतै बाहतै तऽ फेर तोरा ना, दऽ देबऽ। ना, हम अपना खुट्टा पर रखबै, अपने सब दिन दै छियै ओकरा चारा खाइ लए एकदम से बाजार से कीन तऽ नहि कीन कऽ देबह अनै छै। हमरा? नहि। बकरी नहि देबह? नहि, किया देबो बकरी? नहि देबह? बाप रे बाप रे, तोरा सासुर में तऽ तोरा कहलकै सास ससुर के औकाते नहि छौ, कतऽ से देतौ? चुपचाप रह। कतऽ से देतौ? औकात नहि है, बकवास करै छह हमर तू हमरा संग। हमरा सासुर नहि के देबह ने तू कलेक्टर। बकरी, खाली एक बेर कह बुढ़ाइयो देना। में बियाह केलियै ना, हाँ, तऽ हमरा सन तऽ सात दुश्मनो के जे भगवान दी सासु। जादे रामायण कहानी नहीं सुना, तू नहीं ना रामायण। देबह बकरी? नहीं रे, नहीं देबो बकरी। ठीक है, याद हाँ। रखिए, तू दिन याद रखिए। अगला बेर जेबै तऽ महींस मांगबै, तू तऽ सार कम है जे महींसो दऽ दिअ ए, पोसिया। पहिले एगो रहता तब ना। झाड़ुए लगाबै छथिन। आउ ने, बैसू ने। बैसबे तऽ करबे करबै। बैसू। से कह। केना केना मन पड़ि गेल? केना कह सुनलियै हन जे नया अथीमे नैहरामे नया चीज देलकन हँ, से पहिले कहू तऽ। नया चीज? हँ, बकरी देलकन हँ कहाँ दिन। हाँ। तऽ बकरी तऽ हमर बौआ की कहलकै हन जे हमरा बकरी आनि दे, तऽ हम कतऽसँ जइयै ओकरा खोजि कऽ अनै लए? तऽ इएह दऽ देथुन आ हिनके वाला बकरी की कहै छै बौआ हमर पोसतै पालतै तऽ हिनको आधा हेतनि। सत्यनारायण भगवान के कोसिया दऽ प्रसादी देथुन। छै जे बटते फिरिए नहि कहै छै। जाते में बाँटै मीना छै की हुआ के भेलै? हमर माय देलकै, लाली गे लऽ जो एकरा पोसिहे, आ की कहै छै जैसे होतौ ओ अपन बकरी के बच्चा होतौ तऽ बेच के आ गहना जेवर गढ़ैहे चाहे हमरा अरे तऽ के- सुनत ने तऽ एते हमहूँ लग सबसे पोस इहो देलक आ- पोसथिन आ हमहूँ हँ। पोसबै तऽ ओएहमे पाइ हेतनि तऽ गहना जेवर अपन बना ना लेबै। अहाँ ओहिमे ने अधिया करऽ चाहै छी, धन ककरो अधिया पर रखब। देखियौ तऽ एहिमे अधिया के बात की भेलै? तऽ पोसैमे मेहनतो तऽ हिनका नहि अहाँ बात लागतनि। केना देली? बात से केना पहिले कहू। देलियै कि जे कहै छै कि केना पोसिया बात हम लेबै देलियै? लिए? जेना लोक बजै है ना तेना तऽ बेटा के बजलियै। एतबे शौक यऽ ने तऽ कीन दियौ पाइ से। अरे की पाइ अभी- पाइ से कीन सुनत, दिअ। पाइ अभी नहि बुझली? छै, बुझलखिन? आ पोसिया जे लेबै तऽ पोसिया मे तऽ नहि पैसा लगतै। हाँ, तऽ गाँवमे आधा बहुते के अपन ई बकरी लऽ लिहै, छै। तऽ आधा हम लऽ ए, लेबै से कहू फेर कहि पहिले। दै छी। आ पोसबै पालबै ओकरा तऽ हिनका खर्चा तऽ हमही खेनाइ पिनाइ तऽ सब चीज ओकरा ओते हमरा करबै ने, घर में से कहू फेकाइत पहिले। रहै छै, ई नहि आँय? बुझबै जे घर पर खर नहि छै, कान पर मोटका बीड़ी लऽ कऽ नहि घूम सकै अरे छी, कतबो घूम सकै फेकाइ छी। छनि तऽ दूटा हन कि ने, तऽ एकटा दऽ देथिन, लऽ हाँ, जाउ। दूटा छै देखी, हाँ? हाँ? दूटा बकरी सबके गरऽ लगलै, दूटा बकरी सबके गरऽ लगलै। सबके किया हाँ? गरतै? गरऽ देलक हमर अहाँके, महतारी, हाँ? आ नहिरा से लऽ के दिया, आ सबके गरऽ लगलै। हमरा किया गरऽ? टांग मांग तक गरैया, हमरा एकटा नहि दिअ ने, गरैया। एकटा दिअ ने, हमर गतिया दए दै छथिन। दौड़ दिया नहि कहै छथिन। छी। तऽ बसिया लोक से लोक नहि मांगै छै, लोक के गाड़ी अबै छै। एते दुनिया में लोक के चीज केना ने मांगे जाइ छै जे हमरा से एलै मांग? हैं? कैला एलै हन मांग? भाग मांग आना एलियै तऽ तऽ हम- फ्री में मांगे ला एलियै। ना पाइ दै छै। फ्री ला पाइ किया देब? हैं? फेर कह दै छै हमरा बसिया बकरी के मांगे ला अपना एलियै हाथ उठा हन। के मौके नहीं देखिए से कह दै तऽ छियौ। ने मगिया हमरा एते मुँह झाड़ झाड़ के बजिया से कहते हमरा जा अपना हमरा जगह अंगना के में से। झाड़ के विदा कर बजाबऽ देबो। नहि गेल छलियौ। बड़ा खन भऽ गेलै हँ बकरी वाली, आ हम जे आन चीज जे मंगेलै हँ चीज भी हमरा से तऽ हम बजाबऽ नहि नहि गेल झाड़ब। छलियौ। हम ओनाहिते झाड़ के विदा करबो। तोरा नहि बजेने रहै कहै छै, तू जाइ छी। छह बैठै हँ, चल लए। आ गिरथान भऽ कऽ गिरथान तखन भऽ। कनि चाय पिया दिअ, कनि हाँ, बैठै के लए, नहि कनि उठै कहै लए, छै। तऽ कोरिया में नहि हक देबौ, के कोरिया में नहि हक देबौ, अपना हरिया में हक देबौ, हरिया में हक देबौ, हरिया चूल्ही में हक देबौ, चूल्ही में हक देबौ, चूल्ही में हक देबौ, चूल्ही में हक देबौ। बाटी में मरला बाजी के सबके कर हक देबौ, मरला बाजी के सबके कर हक देबौ। दोछिया गे बाप रे, हमरा नहीं रह से बकरी भेटल। एहि बकरी के देख के तऽ कहै छी देख पड़ोसी, एखन तऽ शुरुआती छौ, झख मरबे। चाचा प्रणाम, कुशल छियै? हाँ, एकदम कुशल छै, जीवैत रह, जीवैत रह बाबू। आओर सब कुशल छ तो? हम तऽ बम बम छी, अहाँ अपन सुनाउ। अपन कथी कहब, अपनो एकदम सुनै छी। जहिया से दोसर कनिया केलियै ना, हाँ मस्त आ बम बम रुसबो छै। बड्ड करै छी अहाँ, बड्ड सुन्दर अहाँ कहाँ दन सुनै छी। रुसै छियै? तऽ हम कथी के रुसबै ना? सासुरमे रुसै छियै? नहि नहि, तो कहऽ की चाहै छै रे? हम कहऽ की चाहै छियै, अहाँ बुढ़ारियोमे रुसै से कहऽ चाहै छी। हैं? है। हँ। सासुरमे बूढ़ो जमाए रहै छै ने तऽ जमाइए रहै छै, बुझली ना? मतलब- आ हम जे रुसै छियै ने हँ। तऽ हमरा अधिकार छै रुसऽके। नहि नहि नहि। रे छड़ा, बड़ा दूर से झटहा मारै छ तू। अच्छा। कहऽ की चाहै छ से पहिने कह। बूढ़ोमे अहाँके छओ दाँत भऽ गेल की? आ तऽ भऽ नहि जेतै? हैं, सासुरमे 12 12 दाँत होइ छै, छौए दाँत 12 कहै दाँत छी। होइ छै। हैं? बुढ़ारियोमे सासुर होइ कथी रुसैया। रे? हँ। तोरा तऽ जे छै नसीब नहि छौ, कियाकि तोरा तऽ मानदान होइ नहि छौ। हैं? नहि नहि, कहावत केकरा पड़ी करी सिंगार पिया मोरे आनहर। हाँ। बकरिए पर अहाँ बुझाय पड़े कि अन्हा गेलियै की? अच्छा। हाँ? बकरी पर? हाँ? हाँ, देख देखी देखी हमर सासुर के। हाँ। एक रति रुसलिए, कहलकै जे अहाँके मुँह देखै छी लटकल किया है, कहलिए बकरी तऽ ले। बकरी देलकै। हाँ, लोक रूस है तऽ मोटरसाइकिल ले है, अहाँ ई बकरी नहीं लै छियै। मोटरसाइकिल में खर्चा ली है। ली हाँ। सौंसे गाँव के नहि घुरब करबै नहि है। आ जखन 6 6 टा बच्चा देतै, 8 8 टा बच्चा देतै, हँ, तऽ सबटाके 2 2 हजार 4 4 हजार में बेचबै। हँ, नहि, आ नहि। तकरा बाद रुपैआ कमेबै। नहि नहि, महीने महीने बच्चा होइ है, महीने महीने नहि बच्चा होइ है। रे, महीना में होय या साल में होय, ताहिसँ तोरा कोन मतलब छौ? मतलब हँ, छै, मतलब छै। सबटा शरम करू, नहि बुढ़ारी में नहि, रुसै पूरा करू। गाम के सबके एकेटा नजर छै जे बुढ़वा रुसलै तऽ बकरी देलकै। भागला कि नहि भाग? भागला कि सबके नजर लागल छौ हम तऽ बकरी पर। अखनो जे है से लाइन पर चलि आउ, हँसी लागि जाय हमरा हम देख तऽ के। लाइने पर छी। हमरा हँसी लागि जाय रे देख के। अपना झक ना हैं जे जाउ। सासु ने पूछतो नहि छौ हैं? हमरा तऽ मिले मान छी सम्मान। दमाद आ कुकुर जकाँ व्यवहार करै जाउ छौ। जाउ। बुढ़वा से मंगलिए तऽ नहि देलकै, कहीं ई दऽ दै तऽ नया जुग के है ने, बुढ़वा तऽ पुराना खैला के। चाची। हाँ मंगला बुआ, कहू ना। की हाल समाचार है? ठीक छी। काली सुनलियन कि करै छी, देखै छी। नहिरा से बकरी लेलिए हन? हाँ। कथी है, बियाल है कि मतलब गाभिन है? गाभिन छै। गाभिन हाँ। है। माय देलकै ये, कहलकै लाली लऽ जो, पोसिए ओ। पालिए, आ एकर बच्चा जे होतौ तऽ बेच के अपन जे होतौ। कहली कि हमरा दऽ दिअ ने पोसिया। बुढ़वा भेटल रहै रास्तामे, ओकरा कहलियै तऽ बुढ़वा कहलक कि नहि, हम नहि देब, जे जो हमरा कनिया से पूछी है। तऽ हम अहाँ से एलियै हन पूछै लए। आ एगो बात कहू, हमरा बुझाइए जेना हम बकरी नहि आनलियै, हम सत्यनारायण भगवानके प्रसाद नहि आनले छी, सब कोइ मांगै छै। ई चुगली आयल छलै, कहै छै कि हमरा बेटाके दऽ दियौ ने, हमरा बेटाके दऽ दियौ ने, पोसिया की दरी पोसतै, आधा अहाँके आधा हमर। की कहऽ की चाहै छी अहाँ सब कहू। देखियौ, बात ई है कि बकरी तऽ गाँवमे सबके पास है, लेकिन दान में मिलल बकरी ने जेकरा खुट्टा पर चलि जाइ है, जेकरा घर पर चलि जाइ है, तऽ ओकरा धारि दै है। तऽ दनहा बकरी सब खोजै है। पहिने बुझलियै? हमरा धारा दियब, तब ओकर धिया पुता जे भऽ जेतै तऽ भर गाँव जेकरा लेबे के रहतै, ई की कहै छै, पोसिया दऽ देबै, लेकिन अखन नहि बात करू। हमरा दऽ दिअ ने। भागना तऽ हम नहि कहै अरे छी। नहि, आधा आधी देबै तऽ 4 टांग में एक टांग हमरे रहतै, 3 टांग अहें के रहत। ओ, नहि चाही। कहै छी दहेजुआ बकरी हमर माय देलक है इतना श्रद्धा से, आ ई सत्यनारायण भगवान के प्रसादी बनल छै, लऽ जाउ ने, लाउ ने, हम लऽ जाइ छी, पोसब पालब। कहै छी अधिया पर तऽ फलना पर नहि कहै छी, जा। अरे चिंता कैला कर छी, ओहिके लिए जे है ने जनेर आ कथी कहै छियै, घास भूसा सब अपना खेत में कऽ अहाँ देबै। घास भूसा जनमबै खेत में, हम एते एते गहूम आ मकई भुज भुज दै छियै घर पर, ई नहि केहन बुझबै जे आदमी खर है? नहि छै। है दिया ना, बुझली? दऽ दिया ने, कथी भऽ जेतै तऽ? जानो ने हमरा खौझाबै लिए भौजा छी आके। हाँ, भौजा छी, भौजा छी आके नहि कहै छी की दोनी। अच्छा ठीक है, नहि देब तऽ जादे नहि बाजू एते। ज्यादा के एते नहि बाजू बाजू। तऽ बाते तेहन बाजली कि मन झाड़ देती अहाँके। तऽ बकरी मांगे ले पसिया जेना बुझाय कि मांगनी में उहो 4 टांग में खाली एक टांग है। आयल बकरी मांग, 4 टांग में 1 टांग आ 2 टांग, आ बुझाइ छै जे बजै छै केना सुरखुरु कहै छै, जेना सराय के 2 गो काठी मांग आयल रहै। ए नहि कहै छी। ठीक है, नहि देब तऽ नहि दिअ। आ जोरा, जाइ छी। बाजा बगल चलू। कोनो बकरी नहीं आनली, बाप रे बाई, ब्रह्म बाबा के प्रसादी बन गेलै, सब कोइ हमरा दिए तऽ हमरा दिए, झटिए देबो हम। बुझलियै, बकरी पर सबके ध्यान लागल छै। काका, हिनके खोजै छलियनि, बुझलखिन? कथी लए खोजैया हमरा? हाँ। हिनका खोजै छलियनि एहि दुआरे, हाँ। हिनका घरे गेल छलियनि। हाँ। बुझलखिन? हाँ। सुनलियनि जे कहाँ दिन ससुरारिमे काकीके नैहरामे देलकनि बकरी। बस बुझि गेलियै, बुझि गेलियै, बुझि गेलियै, बकरिए दिया कहबे करबह। हाँ। सुनऽ सार के ने। बकरी नहि भऽ गेल आ कि काल भऽ गेल? तऽ काल भऽ गेलै है। तऽ कैला अनलखिन जे काल भऽ गेलै से बोले लोक है। देखतन तऽ लोक कहबे करतन। बाप आँय? रे बाप, आनलियै हम अपना सासुरसँ आ कि तोरा सासुर गेल छलियै? हमरा सासुर से किया आनथिन? कि तोरा हमरा नैहर से सासुर आनलियै हम? हमरा नैहर से, हमरा नैहर में जे देती है तऽ हिनका से जतियै मांगै लए। सुनत ना तऽ सुनलक नहीं ना, बाप रो बाप, बुझि पहिले गेलियै। जनम दिअ हे लगलखिन से कथी पहिले कहत ना। बकरी मांगे आँय? ला गेल हवा? बकरी सुनत अखन ना, सब बकरी- कहै छै बकरी दऽ दे। अरे बकरी मांगे ला एहि दुआरे गेलियनि जे हमर बौआ कहलकै कि जे बकरी पोसब, बकरी पोसब। पोसब तऽ हिनका ससुरारि में दान दहेज वाला बकरी छनि। किनुआ बकरी लोक कहै छै नहि धारै छै, ओ हाँ। बकरी धारै छै, बुझलखिन? ताहि दुआरे गेलियनि तऽ कहलियै जे पोसबै पालबै पोसियामे, कहलियनि कोनो नहि कहलियै, हमरा साफे कऽ दऽ दैला, बुझलखिन? आ आओर जे ओकर जे बियेतै तियेतै ने, बच्चा दैतै ने, तहन आधा ई लैतै तऽ आधा हम हाँ। लैतियै। हम से हमरा- ताहि नहि, नहि। ला हिनकर काकी झगड़ा केलक हमरासँ। झगड़े बुझलखिन? केलकऽ, झगड़े केलकऽ, कथी बहुत किछु करतन? कहिता रह, हाँ, कथी बहुत किछु करतन? कहिता रह। हाँ, तऽ ई कथी कथी है? करथिन कथी कर तप छथिन उड़ा है? देथिन लऽ कऽ खरीद आँय? ना, बहुते खरीद है, खरीद दान वाला, नहि, हमरा सुनऽ धारे, ना, ताहि दहेजुआ दुआरे। बहुते के दहेजुआ भेटल छै। बहुते के भेटल छै के एकटा बूढ़ में सौंसे बकरी गाममे नहि जे छै, भेटलै कि हम सौंसे गाममे, बाप डाला हँ। ना बौआइ छै माथा पर जेना लऽ ओ लिअ। बीमारी बौआ नहि ने महामारी फिरौ अबै बुझलियै छै ने? तेना बीमारी सबके घर अबै छै बीमारी मांगला मांगला के बीमारी अलगे भऽ गेल चाही अहाँके। बोरा के अलगे चाही बोरा तोरा अलगे चाही तोरा काल्हि अलगे भऽ कऽ छै, पूरा एते गाँव नाचै छथि आयत कैला कैला डांस करै छथि एक डांस दूटा करै। देलखन एकेटा ने कोइ लेतन एकटा तऽ रहबे करतन आँय कैला दूटा एते करै देलक आ छथि एकटा बकरियो देलक। दैमे एतेक दया लगै छनि से ओ दहेजुआ अपन खरीदल रहितन तऽ एगो बातो लोके लोक हाथी दऽ हे। दै छै महींस दऽ दै छै पारी दऽ दै छै औकाइत- हिनका बकरी औकाइत नहि भेटलनि छह। अथी खरीद औकाइत किया ने रहत गहना औकाइत जेवर अछि, छाड़ि कऽ लेकिन पहिर हिनकर कऽ दान बेच वाला कऽ छनि, लऽ ताहि ना। दुआरे किया गहना जा ना, छनि, देह किया जा ना। गाँवके नहि गहना हे। पहिने के छनि औकात जे बहु औकात पेन्हतनि के? आँय औकात केकरा छै जे बकरी किना के औकात नहि छह। मांगने फिरै छह बकरी। भागला कि नहि भागला हम। भागला कि नहि भागला अरे बाप रे बा हैं ई मौगी से ली बकरी मांग ले तऽ नहि देलक ओहो पोसिया कहलियै कि दऽ देलक चारि टांगमे एके टांग हम लेबै तीन टांग ओकरे देतियै आ से हमरा झगड़ा कऽ के गारि दऽ के बात दऽ के अङ्गना से भगा देलक बुढ़बाके कहली तऽ बुढ़बा नहि देलक हमरा बकरी आइ तऽ बकरी हम पारे कऽ देबै जे बकरी पर तू कूदै छह ने दुनू बुढ़ा बुढ़िया से आब कूदी हो तू रुक चलले है ना भर पेट हाँ देखी मकई गहूम भूज के रखने छियो तोरा ला दरहर के आ मार ना का चाउर के मार जे रहता ओमे कहाँ घोर लिखा? देबा पीहे ओ, घनी गाम नहि छथिन ना कहलहुँ की हाँ कहू ना पोसिया तऽ अहाँ बकरी हमरा देब ने हाँ बुझलहुँ तऽ हाँ। हमरा जे है से कनिया कहलखिन जे खरीदिए लेब ए तऽ जाउ ना सुनू ने हाँ हमरा जे है से कनिया बड़ी प्यार से कहलखिन जाउ ओ दैये टा देता अहाँके तऽ हम पैसा उसा पैसा उसा लऽ कऽ हम आयल अहाँ छलहुँ। कह की चाहै छी से ने पहिने कहू हाँ अरे बकरी दिया कहै छी हम अहाँ नहि बुझलियै बात के एम्हर आउ एम्हर आउ घुमा फिरा के बजै छियै की बकरी कहऽ अहाँके चाहै छी मिलल हन दान में लऽ लिअ नैहरा से हमरा दान में भेटलै तऽ अहाँके नैहरा- कनिया के शौख लागल शौख तऽ शौख लागल तऽ अहाँके कहलक कीन के लऽ आबेला जे पोसिया नहि देता ने तऽ किनिए ले के नहि देता अहाँ से अहाँके घंटी काका नहि देथिन ने हमरा ना पोसिया लगाबही के नहि छी हमरा उ दहेजुआ बकरी छी दहेजुआ ना- बकरी धारे है हाँ तऽ हमरा कनिया कहलकै कि अगर 2000 में 3000 में देते ने 4000 देते ने लऽ ले कनिया बड़ तेज अहाँके धोछिया नहि कहै छै एहिमे तेज के कोन सवाल तेज नहीं है हाँ जब जाने कि दहेजुआ बकरी की दनी अथी होइ छै कथी कहै छै धारै छै तऽ पाइ 2000 नहि 3000 ले तऽ 3000 दऽ देबै लेकिन उ दहेजुआ बकरी लो आ धार अथी ई बात भेलै ने इएह बात तऽ कहै लए चाहै छलियै तऽ अपना ससुराल में अहाँके खलसैया भेलै है लुत्ती ससुराल में बकरी नहि है ने एहि लऽ कऽ ने आयल छलहुँ नहीं है तऽ कहू ने सास के खरीद के देत ससुर आँय? हे भगवान, कोइ जरूरी छै कि अपना खुटा पर रहै छै तभिए दै छै लोक अहाँके पैसो भऽ जायत आ हमरा काजो भऽ जायत नहि कहै बुझलियै हमरा नहि चाही पैसा हमरा पैसा नहीं चाही जाओ जाओ फेर कहै जाओ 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 ना हाँ नहि तो कथी मानबै। कहू कथी कहू पलंग पर बैसल आ पलंग पर बैसल कहू हाँ? अरे एहिमे पैसे के बात है ढकरे कोन बात है अहाँके फ्री में हमरा थोड़े मन मांगै नहीं छी। है त बकरी हम पोसिया नहीं दे बेचा के तो दूर के बात छी अहाँके फ्री में मांगै छी निकलो। अहाँके। पाइ दे पाइ देखाबै लए नहि कहै छी जा जाओ नहीं देब तऽ एसी लब लब कर दहेजुआ बकरी छै धारै छै बाप रे दोसर के धर पर केते रहिए के टेटर उलटै नहि कहै छी अबै छी आब रुक एतै बकरी घर में ढुक गेली गे देखी घरो में नहीं छी के मैं गे बकरी के नहीं चल अल्लाह आ आ के मैं गे के हमर बकरी कतऽ चल गेलै गे जाइ छियै देखै लए की सुनू ने भेलै, गेल छलियै वहाँ अहाँ बुझलियै घंटी काका ओतऽ हँ बुझलियै तऽ पाइ तऽ अहाँ दैए देने छलियै उएह पाइ सुनली कि जाइ छी बकरी लऽ लेला लेकिन बकरियो नहि देलक आ हल्लो गुल्लो केलक आ मारि तऽ गैरो बात देलक अहाँ से कहै छी हम तऽ पाइ देबे केली हम तऽ दैए अहाँ कहै छलै नहि देत हम किया ने पाइ देलक हम कोनो खौनी पचौनी छी हमहूँ कहलियै हन ओकरा घरवाली लगमे गेलियै हन तऽ घरवाली लड़ाइ केलक पोसिया बकरी मांगलियै हन अहूँ गेल छलियै हँ तब घंटी बुढ़वा कहलियै तऽ ओहो बुढ़वा हमरा संगे झगड़ा केलकै हन अरे हमहूँ हमरा कहै गेलियै छै तोरा उपाय नहि छह कीन लाग हमरा एगो बकरी नहि भऽ गेल कि इहो मांगने छलखिन मंगलो मांगलकै हन सबके नाम कहै छै जे हमरा से बकरी जाइया अच्छा, ठीक मांगै छै। लए बुझलखिन सबके एकदमसँ जे देखैए सबके हिक लाग कतऽ छियै अरे बा अरे सुनै छियै लगैए बकरी चरबै लए गेल छै कतऽ चलि गेलै चलि एली है की भेल कथी लए करै छी कथी लए करै छियै है अये के की कहलक हँ? बोरा आयल छलैया पाइ लऽ के कि अहाँके दहेजुआ बकरी हमर घर वाली कहलक कि जे अथी पोसिया देबै तऽ दिअ आ पोसिया नहि देबै तऽ जे पाइ 2000 के बदले 4000 लेबै के तऽ लिअ। हाँ। आ उ बकरी हमरा दऽ दिअ जे नैहरा से भेटल, ओकरे से ओतऽ झगड़ा करै छलियै आ एतऽ बकरी के बान्हि देने छलियै आ ओकरा से बात कऽ के जो अबै छी तऽ बकरी गायब छै। है। 2 घंटा से खोजै छी ओ बकरी के, कतौ नहि भेटल है ई बकरी। बकरी गायब छै? बकरी गायब हो गेल। माय गे। अरे छलियै कतऽ? केते आराम से बकरी देलै। हे भगवान। अरे बाप रे, से ओ बकरी कतऽ चलि जेतै? चार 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 सब में खोजलियै, कतौ नहि छै। बाप रे। सबके हिक लागल छलै, रास्ता पेरा जे देखै सबटा एते कहै दहेजुआ बकरी बड़ धारै छै। कोई कहीं पोसिया दऽ दे, कोई पाइये से दऽ दे बकरी के हमरा। अही टा के नहि, हमरो रास्ता पेरा में सब कहै छल ए ई बकरी को चोरा के लगल है। सुनू ना, चलू ना थाना पर रिपोर्ट लिखवा दै छी। थाना पर? हाँ। रिपोर्ट लिखवा पड़त। ई बकरी यदि चलि गेलै एहिठाम सँ तऽ बुझियौ जे बाप रे बाप हमरा तऽ। ए, चलू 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 थाना पर।